अखनी नहि रहितियै ने उधारियो 5टा पॉकेट ओहन व्यक्ति के हम दै वाला छलियै। एहन व्यक्ति के नीक छै बेचारी, बुद्धि विवेक नीक छै। भए गे। हाँ हाँ अले इलाज क्या करने जी बुआ रे? आ गेनमा लाठी हेतै ग्वाली में नहीं हाथ में कथी ले रे? बेचारी कहै छै बड़ी नीक छै। ना ना या अखनी ओकरा टेंशन करै छै। ना या गेनमा लाठी लाते। की मोदक दवाई के पैकेट लिअ? हँ, मोदक दवाई के पैकेट लिअ। एहिमे बहुत सामान जड़ी बूटी आयुर्वेद दवाई अछि। औरत सब के लेल बहुत ही गुणकारी दवाई अछि ई मोदक। देखू न, पिपराही वाली दीदी 2 किलो मोदक लेलखिन हन, 2 गो पाकिट लेलखिन हन। अहूँ लिअ। हेयै दादी, हेयै दादी, सुनू सुनू, मोदक लिअ, जल्दी लिअ। मोदक के प्रचार गाड़ी दोसरो गांव मुहल्ला जेतै, तैं जल्दी ल लिअ, सब कोई लिअ मोदक। बाजार से हाट से सस्ता। गाड़ी रुका देने छियै, खाली हमरो के तेलो टहै छै कि नहि, जेबो करबै दोसर गाम की। अरे सुनो ना। हाँ। कतन देतै? 200 200। 200 में और सौ। छै ले तऽ एक बोरे छै तऽ उ कोन कते लेबै अहाँ? एक सब करिए, सामान छै, सुनो। सब सामान जतेक सामान होइ छै मदन के सब छै। सामान छै। दूध में बनतै दवाई, दूध में। दूध में बनतै? हाँ, एकरा खल में ई जे खेना से छै ने महिला के लेल बहुत उपयुक्त दवाई होइ छै। ई सब वाला छियै। दूध ई? सुनो ना। हाँ, बोल। ओकरा खाइ खाइ करिए, सुनो। अरे तोरी के महिला छै, महिला के बात नहि बुझने छै। हमरा अपना कोई नहीं खेला छै, कहो ई ना। मोदक एक किस्म के आयुर्वेदिक दवा छी, बुझि गेलियै? हाँ, ई दूध में दए कऽ ई जे खेबै ने 1 महीना खाय पड़त ई। डाँड़ पीठी दुखाइ छै, गनगनाइ एक छै, महीना हाँ। कमजोरी होइ छै। ई सारा चीज ठीक दवाई भए खाइ छै बना के, सारा चीज ठीक भए जायत से बात। कोना के लिए आए? 2 पॉकेट 3 पॉकेट लऽ लिअ ने, बहुत दूध बढ़िया नहि फायदा अइ। करै छै। 2 पॉकेट 3 पॉकेट लऽ लिअ। ये हां कोना के लिए आए? की भेलौ? अन्ना ना। अब कथी की कहै? ई लिअ ना ई। कथी छियौ? भाईजी, महिला के लेल बहुत उपयुक्त दवाई छै, आयुर्वेदिक छै ने मोदक, जकरा कहै छै मोदक, जे हमरा गाम घर में माता बहिन सब खाइ छै से मोदक। ओते बात छोड़ ने दहो, बुझै छियै मोदक, एकर गुण सब की सब छै? गुण सब डाँड़ पीठी दुखाइ छै से सब चीज ठीक भए जेतै। ओहि सब में ठीक भए जेतै। ओहिमे एकदम पूरा कंप्लीट। राख राख। कथी लगा दवाई ये? हे, राख ने दही तू। लिअ ना। तोरा नहि डाँड़ दुखाइ छै, नहि पीठी दुखाइ छै, नहि कमजोर छी तऽ लेबही कथी लए? कमरा में देर के लटल छै। भाईजी, लट लहा के मटवा वाला नहि ने कहलकै से। पूरा ताकत या पूरा ताकत भरि अखन खटिया लेलियै आ ओहो 200 रुपया में की लागत अहाँके? तेरी मना तर बोलो से तू माथा अरे पैची सारा करै छी। बच्चा बूढ़ पुरान सब सब खा सकैए। ई हम औरत लेबै। के पुरुषो खा सकैए। कहियो ले नहि ले। ई हम लेबै। कथी ले लेबी? लेबै कोन खाइ। होइ छौ की? हमरा बीमारी भेल डाँड़। कोन बीमारी? डाँड़ दुखाइ छै बहुत। एते दिन में कहाँ तू कहियो कहली डाँड़ दुखाइ? हम केना के मालूम देतै तऽ डाँड़ दुखाइ छै हमरा पता हमरा। हम लेबै। डाँड़ दुखाइ तऽ चल भेला लगे तेतार देबो, ठीक भए जेतौ। ए पुरना जमाना के लोग जे भेला लगे तेतार पे फूलि जात मंगनी में। ए हमर माय के डाँड़ दुखाइ छलै एकना भेला लगे। ए उ पुरना लोग छियै, उ पुरना बात छोड़ि दियौ, तकरा बात मने पड़ू लेबै। ना हाँ कोई ठकल बैठे छै काम गाम सुनू छै ना। आबै छै वाला साथी करेला। नहि किन देबै? कथी? ई नहि किन देबै? टाका वाला छै हमरा उ सब किना पुरबे, राखि दियौ, दए दियौ। भाईजी, 200 रुपया पड़ै छै। चलू ताकत। खाइत रहे लोक सब पुरना जमाना। कागज के शीशी ला देबै ने तऽ सुइया 5 गो लगा देबो। अंग्रेजी दवाई चलि गेलै, ई दवाई सुइया ना बिसरि सुइया गेलै लाब ना लोक। ताकत के शीशी लाब कुछो नहि लाब। नहि ओकरा काम नहि करब आब। नहि किन देबै तऽ काम कथी ला तू नहि करबी? नहि करब काम, खाली करब काम से। नहि सकै छै, कमजोर छै यौ। 5 किया परसेंट के खाइ छै। हाँ, आँय? 5% के दूध, दूध 2 लीटर अपना दूध खाय लेबै, ला 2 तऽ दूध लीटर। हमरा भेटबे ने करै छै, एकरा दूध में दवाई देतै ए भाईजी, खाय ला। सुनू, आ यदि कोनो बीमारी भए जाय तऽ 10,000 टका खर्चा करबै ने यौ? 20,000। उएह तऽ बात कहै छी। घर काम हाँ, खर्चा ई 200 में नहि किनल ना। आँय? 200 रुपया के की मोल छै हो? बात तोरी बात तोरा का बुझबे ने करै छ, बात से नहि छै। अखनियो लदनिया वाली काकी लेलकै 3 3टा पॉकेट। अरे रे, कथी के हल्ला कर छै ना रे? रे अंगना घर वाला सबटा होना तो कन्या कन के इतना कथी के हल्ला करती गड़ी रे? डाँड़ दुखाइ छलो तऽ भेला ततार देलियो, ठीक भए गेल। अखनियो तेता रहल छै। ठीक भए गेल ने? हां। आ एकरा डाँड़ ना पीठी दुखाइ छै, कहै छै दुखाइ देखै छी लव जे करै छौ से। कथी छियै कन्या ई? नहि हम कहै किन देबै? मोदक छै मैया, मोदक। हम तऽ मोदक चिन्हबो न करै छियै, बुझबो ए, न उधर करै। भए गया था, उधर भए गया था। पुरना जमाना के लोग छै मैया। मोदक तोही जा बुझै छ कि हमहूँ बुझै छी? यौ भाईजी, हे कपड़ा आ एके खींचै साल वाला से नहि। ऑर्डर नहि होइ छौ गा। ऑर्डर वएह रहै छै ओहिमे। हे, नहि लेबै तऽ नहि लियौ, लेकिन कर चाप नहि लगायब। देखियौ, एहिमे सोहरा, दालचीनी, लौंग, इलायची, दालचीनी कथी कथी छै एहिमे से देखियौ पहिने। ए उ चिनिया बादाम छियै, उ मिश्री छियै, हम नहि चिन्है छियै। सारा चीज छै एहिमे, बुझियौ दूध 2 लीटर लगत, ई बना के खुआ दियौ। बुढ़िया हमर कते दिन से छटपटेलै दूध ला, जर से मरै छलै, करीब करीब 3 हफ्ता बोखार लगलै बुढ़िया के, से तऽ एक चूरू दूध हमरा भाँजे नहि लगलै। अहाँ की दवा सको 3 पॉकेट लए लिअ। की दवा ओते योग छै। नहि नहि राखि दही। भरि अखन खटा लेलऽ ई। दादा दूटा बुझलियै ने? हँ, जाउ जाउ, अपने मे से ने दियो लिअ पैसा पैसा। दियो पैसा। दही ने लाबि कऽ। दही ला दवा लाबि कऽ। नहि हमरा छै पैसा। तू तो लाबि कऽ दियो ना। ये करते बड़ी दियो ना करू ना ला। घिरमा घिर नहि कर से हम कहि दै छियौ। तू तो पैसा दियो। कतऽ पैसा दियौ? दए ने दियौ भाइजी यौ। गलत है कथी? सुनो ना। गलत है। तो हम ए, ला। ना हम से नहि तू बुझै। कथी लबर लबर करै छ? यौ यौ, पैसा ए पैसा पैसा पैसा। बैठा ने होता लबर लबर तू कथी करै छ? वो जो गाम गाम आबै छै ठकना पड़ै छै। ओतऽ खड़ा छियै, हटा ठके वाला काम छै। हटा हटा। गप नहि बाजू की ठके वाला काम नहि, मन मानैए नहि लिअ, ठके वाला काम नहि करू। दुइटा लेलकै, तीनटा लेलकै लदनिया वाली काकी। चुप ना। तू तऽ बकनार छै, नहि बुझै छै। ए अहाँ तऽ एमबीबीएस केने छी। हम कहलहुँ कम पढ़ल लिखल छियै? ए तू तऽ बौआ बेकार लड़ाइ करै छी। हमरा घर में तऽ एकटा टाका नहि छै अखनी। अपना बखार तू कहलियै जे जरे टाका नहि छौ? नहि। उ लागल तोर पुतोह पॉकेट में। नहि नहि जानै छौ, या उ चलि गेलौ तऽ आब खतम छौ खेला। खाली बेचैयो लए जानै छै गाम गाम, तऽ ओसलैयो लए जानै छै, सेहो बात। ए हमरा गाम आबि कऽ उंगली नहि देखा, ये उंगली बात नहि कहि दै देखा, छियौ नहि तऽ अहाँके। से हम कहि दै छियौ। हम कोनो बाहर के लोग नहि छियै। छौड़ी मौगी के फुसिया ना फुस के मौधक लिया देखी भौजी। मैया गलत बात बजै छौ मौधक ई। लिया ना रे। गलत गलत बात बात छै। बजै छौ ई। अखनी रेडी में बजै छलै काकी मौधक लिया। तऽ ओकरा भौजी मौधक हमर लिया। काम छै प्रचार केना, अहाँ लेबै ए तऽ से बाजार में कोनो कमी छै तू हे, बड़ बच्चा आयो। आँय? अरे चुप की ना बच्चा ए चुप बाजार में कोनो कमी छै? चुप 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 ए चुप ना रे, मार मोह गाम छै, दोसर गाम छै, बहुत के बना लोल लोल करे छौ रे, बहुत कथि ला साट गेल। हँ। बहुरिया के नहि देखै छी लटकी छै से। लट लट के खेल केना अपना घर में हटू ने जा। भाषण करै छै। अपना घर में नहि हटल छै तऽ तोरा घर में जे छौ हटेला। अब दहे ने डबा। हमर 2टा पॉकेट लागल हाँ पैसा। के या गवाही? कनिया के पठा के दियौ। या गवाही यौ? कनिया के पठा दियौ ने। कथी ले पठा दे? ए बौआ बोली में आता यही से झगड़ा कर। एहन बात बजबो ने कर, कनिया के पठा दे, कनिया में बड़ भीड़ छै। हे मैया से नहि कहलियौ, वएह लागलै ने पॉकेट 2टा। अगर चल ही तो हमरा पूछ कर। लोग पूछि के लोग नहि लै छै। तब लोग पैसा देलक यहाँ का। हाँ। लिया बुझलिया घर वाला में तीर गयो घर वाला या को एक नंबर के घच नहि रहियै यौ। ए, लिया हमरा नहीं ला बुझलिया। लए लिअ ने हे। नहीं ला। हे बड़ी लटल छै, मोटा जाओ। काम क्या करू से देखत रहिया ए काम भनसे बन के दियौ। ए, देखियो भनसा तू तो खा लो हम कहते ना चल बात भनसे- नहीं आती है। हाँ, हाँ, ठीक। हम एक खाना को दे बुझै वाला लोग, पढ़ल लिखल लोग छै ई। बुझले अपन पढ़ल काम लिखल। ओते पड़ोसी नहि दही। खाना पढ़ल लिखल छै। जो है बुझो चुप कर। ए, मना कथि ला करऽ लगतै? अखनी तक कतौ सही कयल हेबे ने करै छै, पढ़ल लिखल छै। यौ ए बोला कथी लए धरि ठोठिया बैस। बाजबे से बुझा गेल हमरा, बाजबे से बुझा गेल। अरे चुप, नठिन खटिन छै, किन दे एकटा। नठिन खटिन छै। जो जो तौं देखो देखो। ए लए नठिन लिअ ने एकटा पॉकेट, काल्हि हे दए देब पैसा। छेबे केल छै तऽ की लए लिअ? ना अहाँ बड़ी मक्खी करिया चमड़ी पर हमरा विश्वास नहि होइत रहैए, ताकत रहै छै एना गप करैत रहै छै। ए, टका लो। कलर मच्छर छियै। टका लो। नहि दे हमर मुँह सिखलै। गाड़ी लो, काटा देबै लो। हँ लिअ ने जाउ ने काल्हि हे धैर। ए बेसी हमरा लए हीरोपनी नहि कर, चुपचाप अपन काम से काम बड़ा। ए यार तऽ हम की करै छी, की करै छी? मौगी छै हमर दुलारू। तऽ हम अहाँके की कहै छी या तो बाहर कथी लए एना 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 लक दन जी या बिहाने दे दे। काम छै सामान बेचने। ल सुनू ने पैसा सुनू ने, पैसा तऽ पैसा हेबे करतै। बिहाने ले ले। लए जाउ ने, लए जाउ ने। हाँ पैसा ला ना, अरे पैसा ला ना तब ले जा। पैसा देलक अहाँके पति देव। पति देव आ पति देव। हे लेकिन अहाँ बड़ी गड़बड़ लोग। हम की छै तू अहाँ हमर घर वाले लेकिन बहुत बढ़िया हाँ इंसान। बड़ी नीक छै, बहुत बहुत नीक नीक छै। पैकेट ये छानना रहतै। है, बहुत नीक छै बेचारी, पढ़ल लिखल। बेचारी नहि कहियौ, बहुत नीक छै लेकिन बेचारी। बेचारी के रूप नहि देखना छै, साक्षात काली के रूप पकड़ै छै साक्षात। ओ, तऽ हमरा ओहिसँ कोन जरूरी छै? अहाँके देखबै तऽ काली के रूप। जब ये वो अपन ताल में चलि जात ने तब यहाँ के टेम्पुओ लए के भागैत पड़ा नहि भेटत। अहाँ अखनी नहि रहितियै ने, उधारियो 5टा पॉकेट ओहन व्यक्ति के हम दै वाला छलियै। एहन व्यक्ति के नीक छै बेचारी, बुद्धि विवेक नीक छै। माय गे। हाँ हाँ अले इलाज क्या कर लेली बुआ रे? आ गेनमा लाठी हेतै ग्वाली में ननिया माय गे। कथी ले रे? बेचारी के छै बड़ी नीक छै ननन या अखनी ओकरा टेंशन करै छै। नन या गेनमा लाठी लाते ला ना गे। अहाँ गाम मे छै तऽ अहाँ की करि लेबै? बेचारी बड़ी नीक छै। यो बोली व्यवहार ओकर भाषा नीक बेचारी छै। बड़ी नीक छै। देखैयो में निकले मनुष्य के तऽ लोग कहबे न करै अरे छै। हले हले गन्हवा इएह छियै बेचारी बड़ी नीक छै। नीक नहि छै तऽ बेजा छै। जेबी कि तू देखबी? से तऽ हम जेबी जेबे कि करबै। देखबी? ए गुरुजी कोना गेलियै? यो यो चलू यो यो। बेचारी वाला आदमी ने तऽ सोझ नहि कए देलियै तऽ कहने रहियै। अच्छा लिए जाओ जाओ जाओ। फड़ के जाओ जाओ यहाँ जाओ कि हमे जाओ जाओ ना। अहाँ अपन अंगना जाओ ना, हम तऽ हम जेबे कथी करबै। लए जेबै अंगना? हम प्रचार दुआरे पर लगाउ, रहब। अपन प्रचार लगाउ भाषण। ए गुरुजी जाओ प्रचार लगाउ। आबि गेल आबि गेल आबि जाओ, गेल चल गेल, चल गेल, दास जी के मोदक प्रचार गाड़ी आबि गेल। जाओ, नहि। आउ न जाओ ना, काकी, मोदक दबाई के पैकेट लिअ। यो, यो। हाँ, मोदक दबाई के काकी, पैकेट यो। लिअ, एहिमे बहुत सामान जड़ी बेचारी बूटी नीके आयुर्वेद हो, दवाई अछि। बेचारी नीके हो। औरत सबके लेल बहुत ही गुणकारी काल्हि दवाई रहबै घरेमे अछि की? ई मोदक। हम पंजाब देखू मे ना, रहै छी। नहि रहबै पिपराही तऽ वाली 5 पॉकेट दीदी लऽ जायब काल्हि, 5 पॉकेट। किलो मोदक लेलखिन हन, 2 गो पाकिट लेलखिन हन। अहूँ लिअ। हे दादी, हे दादी, सुनू सुनू।